गे जान मौस भात खा का गरमाई जे बेग जान। अच्छा। हाय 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 हाय। ओ तो गरमावे द्वारे मीट किन कर लिए गया। हाँ ये नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगे छी। मिथिला टॉकेज चैनल में अहाँ सबके स्वागत ये। लियो जे छै से चुनालाल जी वैष्णो के लेल अलग से खाना बनि रहल छै, नछत्तरपुर वाली मना रहल छथिन। कथी बनि रहल छै ये? बनै छै बैगन के और टमाटर के प्याज हरियरका मिरचाई धऽ के हिनका भूजि दै छियनि, किया तऽ अकेले छथिन और माछ तऽ खाइ नहि छथिन, बाबाजी छथिन। जी हाँ जी हाँ जी हाँ जी हाँ। अलग से बनि रहल छै ई वैष्णव सब्जी। खाना भेलै, देख लियौ। हाँ। वैष्णव के अलग खाना बनि रहल छै, देख लियौ। यानी वैष्णव के अलग बनि रहल छै तरक भरक है, तरक भरक चीज सब। और देख लियो ई जे रोशन लोग के आबि गेल हन, कथी कथी सामान सब छै। ओ ई सब जे अनलक हन मीट जी हाँ मसाला, जी हाँ जी हाँ मीट जी हाँ। मसाला गरम मसाला के पैकेट सब अनलके हन। हे गे हमरा तू दुल्हा बना ले, ठंडी नीक सकट तो हो गे, हमरा तू दुल्हा बना ले, ठंडी नीक सकट तो हो गे। अरे हमारा तू दुल्हा बना ले, ठंडी नीक सकट तो रे। जा। जाइ छी हम बनबै ला। आ बस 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 करू बस करू। भऽ गेलै की? हाँ हाँ एक बाप रे बाप, देखियो यो मोबाइल पर में फोन लगा के एगो गेट के बाहर में एयो एते टा के ग्राउंड छै, उ छोड़ के गेट के बाहर देख लियो। झूना लाल पकड़ा गेल हन। पकड़ा गेल। और पकड़ा पकड़ा गेल। गेल। और देख, कतऽ बतियाइ छलियै अहाँ कहियो? भौजी से बतियाइ छलियै। बाप रे बाप, भौजी से बतियाइ छलियै, ओहो गेट खोलि के एते राति में बाहर। अहाँ देखलियै? अपना भौजी से की हमरा भौजी से? जे बुझियौ। देख लियौ झूना लाल कतौ आबि कऽ पकड़ायल हन। आ मौस के सिलसिला शुरू भऽ चुकल छै, दियौ दियौ। I love you, I love you. मौस पड़ि गेलै हन और ई भऽ रहल छै। चल इएह मौस के जे छै से एकदम जे फ्राई पर में झूना लाल जी एगो गाना देथिन। कोन गाना यौ? गाना देथिन, अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। आहे बाप रे, लछतरपुर वाली तऽ सुनलियन कहाँ दिन गाना बहुत तरकीला गबै छै। कनी कहियो ने ये। कनी गाबि दियौ तऽ ये लछतरपुर वाली कनी गयो तऽ बड़ा सुंदर सुंदर फिल्मी गाना सब। फिल्मी गाना नहीं आवे हमरा। ओ वो अथी वाला है। कौन है? क्या तुम्हें पता है ए गुलशन। ए गुलशन। ए तो गड़बड़ा जाए तो। नहीं, कहियो ना, आ, हाँ, कहियो ना, कहियो ना, कहियो। गाबि दियौ, बनबैत रहियौ आ कनी गाबि दियौ तखन। क्या तुम्हें पता है गुलशन मेरा महबूब आने आहा। वाले हैं। क्या बात है। हम जब हाँ, कहियो, कहियो, कहियो। हम समियाना बिछाना। कनी हल्दी दिया एहिमे, बाद में समियाना समियाना बिछाना भूल गेल। समियाना बिछाएंगे। इधर, कहाँ तक राहों में हम दिल नहीं को फोड़ रही हो। बिछाने वाले हैं। अरे तो गड़बड़ा के जाए। कनी हल्दी दे ना, कनी हल्दी हल्दी। कोई हम समियाना बिछाना। एहन एहन लोक सब जे गबै जे छै ने तऽ बड़ा हँसी लगैत रहत। देखियौ केना फाड़लियै से। आब धोइ दियौ, पीच के दियौ ने, पीच के लहसुन अदरक के पेस्ट। कायदे में रहोगे फायदे में। फायदे में रहोगे। भुजाइ चालू भऽ चुकल छै, देख लियौ भुजाइ जे छै से। ए कथी सब दऽ देलियै ये? हल्दी मिर्ची पाउडर धनिया पाउडर। हैं? हाँ। हल्दी मिरचाई धनिया सब दऽ देलियै? हाँ। ड्रेस चेंज कऽ कऽ आबि गेलै। बुझह बिल्कुले चेंज भऽ गेलै हो। ड्रेस चेंज कऽ के चलि एली किया तऽ आब हम हम देखियौ हम जेने के तेने छी, बैठले छी चूल्हे लग में। बुझह हँ आब आबि गेलै। एहिमे मसाला सब पड़ि गेलै? हाँ। सब धनिया हल्दी मिरचाई सबटा दऽ देलियै, गरम मसाला ई सब सब देलियै? नहि, गरम मसाला बाकी छै, ओहो धऽ दै छी। टमाटरो पड़लै? हँ हँ यौ, बिना टमाटर के केना बनतै? टमाटर पर तऽ और टेस्ट बढ़ि जाइ जेना। ओ टमाटर। हाँ। टमाटर पर टेस्टी लगै छै कोनो चीज खाइमे, कोइ चीजमे दऽ दियौ टमाटर तऽ एकदम टेस्टी लगत। जैसे कि आलू कोनो चीजमे भुनि जाइ है, टमाटर की जे दीदी। तऽ फोफी जे छै से अपना हाथसँ बना रहल अइ और हमसब खेलाके बाद बतायब कि स्वाद केहन बनल हन। और देख लियौ कते लगनसँ बना रहल छै। तब ने नीक बनतै। की कहलियै? नीक से बुझा दे। नीक से भुजान देबै तऽ नीक से बनतै, आ बनलाके बाद देखल जेतै कि की बनतै। की बनतै आ केहन बनतै, खाए वाला बतेतै उ। खाय वाला बतेतै उ। हाँ। आँय? हाँ। पक्का? हाँ। सही कहै छियै? हाँ। तऽ फाइनल जे छै से चूनालाल जी के देखियौ शाकाहारी भोजन बनि चुकल छै और ई सबसँ अलग भऽ गेलखिन हन। एगो 10 बाय 10 के नया कमरा में जे छै शिफ्ट भऽ गेलखिन हन, कियाकि हिनका भाप से एलर्जी छै और हिनका भिनसर के लेल ई अपन तरकारी के व्यवस्था कऽ लेने रहथन। बैगन देख लियौ, ई कतौ से बैगन एलै हन, ई सीम एलै हन और ई कथी छै, बीन्स छै, बंधा गोभी, फूल गोभी, सब शाकाहारी भोजन सब छै चूनालाल जी के। इएह से एनर्जी हिनका अबै छै। बैगन फ्राई, अखन बैगन फ्राई हिनका भेलै हन आ चावल छै, चावल बैगन फ्राई सब अखन चलि रहल छै। और ई जे छै से मीट माछ के मांस के अथी नहि लगे, धुआं नहि लगे, ताहि दुआरे अलग रूम में भऽ गेलखिन हन। शाकाहारी छथिन। खाइत कला में कनि अजीब लागि जाय। चलू तऽ शुरू करियौ, प्रभु के नाम लियौ जय आ प्रभु हो के नाम लऽ कऽ भोग लगा दियौ। जय चलू। हो। लगा दियौ। जय हो, जय हो। वाह, स्वादिष्ट जे भी बनेलक बहुत सुंदर बनेलक। से चावल देखियौ निकलि रहल छै, चावल रोटी सबके चावल इकट्ठे रोटी निकालि दुनू दै निकलि रहल छै। हँ, चावल रोटी सब निकलि रहल हन। हँ। झूनालाल जी बुझा रहल यऽ पुर्जी काटि रहल छै ई। ओतऽ पर्ची हिसाबे मिलै छै, पर्ची लाइन में ठाढ़ हुअ पड़ै कहाँ छै। यार रिसीविंग, अहाँके रिसीविंग देखिए। आ रिसीविंग तऽ आब मोबाइले से भऽ जाइ छै। फाइनल जे छै से देखियौ मीट तैयार भऽ चुकल छै। अरे बाप रे बाप, पूरा जे छै से एकदम तरकीला छै। और रोशन जे छै से मीट लऽ कऽ कतऽ भागि गेलै यौ? ई नहि होइ कि सब एते बैसल रहि जाइ, लोहिया लऽ कऽ भागि जाय, थारी पर सले रहि जाय। माय, हमरा पीढ़ी कोई आनि दो पहिले। देख लियौ। आँय पीढ़ी हवा सीढ़ी खोजि रहल छै पप्पू। अरे बा, मांस निकलि चुकल नहीं हन। देख लियौ, देखियौ सब थारी में जे छै से मीट निकलि चुकल छै और फाइनली आब जे छै सब खाय के तैयारी चलि रहल छै। सब गोटे के इकट्ठे निकालि देलियै हँ। सब आदमी के इकट्ठे निकलि चुकल। हँ, ताकि कोई उठे नहीं थारी पर से। उठे नहीं। और झूनालाल जी कहाँ गेलखिन? झूनालाल फेर भागि गेलै। कतऽ गेलै यौ? हे हे, मोबाइल लऽ कऽ देख लियौ, फेर ओ जे छै से रहि रहि कऽ ओ जा रहल एक्सरसाइज कऽ रहल छथिन बाहर जाके। एना कूदैत एलियै जेना बुझाय कोई फटाका छोड़ि देलक यौ अहाँके अथी। डर भऽ गेल, गेल छलहुँ गाछी दिए दिस। वाला पचबे लागल छलखिन। ओ, चलू तऽ फाइनली सबके थारी आबि चुकले हन। पुर्जी लऽ लऽ कऽ जइयौ अपन अपन पुर्जी अथी लै लए। अरे पहिले सबसे श्रेष्ठ आदमी कहाँ गेलखिन? हाँ लो। लिअ। लिअ, देखियौ एक भागल भागल केकर जनाना छै भागले लऽ कऽ। ओ देख लियौ, झूनालाल जी के सेहो आबि चुकलन हन, लछतरपुर वाली के सेहो आबि गेलै हन, रोशन बाबू के सेहो आबि चुकले हन। अब तीनटा राघव जी। राघव जी के जे छै से हैया सेहो भरिगर लागि रहल यऽ थारी की। सबसँ भरिगर अहींके बुझाइए यौ। हमरा बड मानै छथिन जे बात। हाँ, और इम्हर देख लिअ सब आदमी के, तऽ इम्हर मांसाहारी छै, हमरो थारी बचि गेलै, आब एगो फोफी के बचि गेलै। और इम्हर जे छै से शाकाहारी बाबू के अलग से छन। ई दारू के बोतल छै यौ? नहीं यौ। तब दसमोला है। ई दसमोला रिस्ट बुझाय, इहो अहाँ पीबै छियै यौ? नहीं यौ, हम नहीं पीबै छियै। हम बुझलहुँ डाँर बनाय वाला अहाँ लै छियै। भौजी के है। ओ बुझियौ, भौजी के दसमोला रिस्ट रहै बुझक। भौजी तो कहिया यौ? आइ राघव जी कनि टेस्ट कऽ के बता दो, टेस्ट केहन छै। टेस्ट कऽ के कनि सबसँ पहिले राघव जी अहाँ बता दियौ टेस्ट कऽ के। झूनालाल जी फटाक से अहाँ मांस खा कऽ सबसँ पहिले बता दियौ कि केहन सीधे टेस्ट। खा जइयौ आराम से। आराम से। हैं? मैं खाय में बड़ी टॉप लागे एकदम। हैं? हाथ मुन होइत रहे आ चटते रहू, तेहन बनल। तोरी तोरी केहन छै? तोरी एकर तोरी बढ़िया छै। बच्चा के केहन छै? दही के तोरा जे तऽ सही मोन होइया बात। सुनै के जाओ। जते तारीफ टेस्टी छै यौ। बिल्कुल, जते तारीफ करी ओते कम, बहुत नीक। चलू, आब हमरा बनाबऽ आबि गेलै, आब कतौ जेबै। आबि गेलै बनाबऽ। तू कते नंबर दऽ रहल छी रे रेटिंग? बहुत अच्छा। हैं? आ नक्षत्रपुर वाली नहि कहलकै? नक्षत्रपुर वाली पहिले टेस्टी। हम तऽ ऐसन ऐसन चेक मीट कहीं खैने नहि छै तते बढ़िया से। चलू, अपने से अपने की तारीफ करते। आ बात रहले हम तऽ खेला के बाद बतेबै। मतलब अहाँ कनि टेस्ट कऽ के बताउ। हाँ, हमहूँ अपन सीट पर उपलब्ध भऽ चुकलहुँ हन आ हमरो मे जे छै से रोटी चावल दुनू आबि गेलै आ खस्सी के मांस सेहो छै। और देखै अहाँ कुछ छियै और कहऽ लगलियै गैया? नहि, आब देखै छियै एकरा मुँह मे खा कऽ। मुँह मे सब खाइ छी। बहुत बढ़िया। सोचि कऽ बजलियै बहुत किया? सुन्दर। झूठ मूठ बजै छी किया? बहुत सुन्दर, बहुत सुन्दर टेस्टी यार। तऽ दर्शक बंधु देखलियै एहि ब्लॉग में देखेलहुँ हन कि फोपी जी के हाथ के बोलो मीट बनलै आ सब आदमी खेलखिन और टेस्ट के रिव्यू देलखिन कि वाकई में बहुत बढ़िया देसी अंदाज में बनेलखिन चूल्हा पर आ बहुत बढ़िया बनलै। अपनो सब आउ कहियो गरीब खाना में आ जरूर स्वागत हेतै। इएह के साथ ब्लॉग के खत्म करै छी। फेर अगला ब्लॉग में फेर देखब कोनो नया वीडियो के साथ।